मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। घर तऽ यहाँ लागै छै। पत्थर पकड़ लेला हा नहीं तन तू कोना रे घर में अथी नहीं भेल छै, प्लास्टर नहीं करना छै। अरे कका सुन बुझ नहीं आयल रे, यहाँ घर तऽ छी। हाँ यहाँ घर छी, यहाँ घर छी। अब हमरा विश्वास नहीं है ना। नहीं, यहाँ घर छी, यहाँ घर छी। यहाँ नहाला दै छी। ना काम बिगड़ जेतै त हमरा दे नहीं चिन्हाबिए बात मां हेतै से नहि। कोई छी ने कोई घर में यो। की बात, ओहि दिना अहीं आयल रहियै ने? हाँ, हमही आयल रहियै कका संग। काका संग अहीं आयल रहियै ने? हाँ हाँ। हमहूँ नमस्कार करबो, नमस्कार। बैठू ने बा, बैठू ने। पूछी ना। तू पूछी, बड़ लब लब करैत रही। चल जेबै जेबै। तऽ कोना कोना एलियै बौआ? कहलिए की, कहलिए जे भैंसे चरबैत रहियै, ई चढ़ाबैत रहियै ना माथा, तऽ कहलिए कि चल एक रति जे छै से लड़की के हमहूँ देख लै छियै, किया तऽ जीवन काटबै ने ओकरा संगमे तऽ देखल रहतै सुनल रहतै तऽ कनि नीक रहतै। कहलहुँ कि इएह छी लड़का? हाँ हाँ, इएह छै लड़का। बजाबियौ ने बेरी। अथी आरू नोंगी आरू पिन्हने छै ने भेज आरू तऽ तते नीक नहि लगै छै। पेंट आरू जे पिन्है छियै, चश्मा जे कपार पर लगबै छियै, सेंट आरू छीट लै छियै, जूता जे छौ हमर हाफ उ चमड़ा वाला, हाँ हाँ, से सब पिन्ह लै छियै तऽ हमरा लगैत रहै छियौ ने अथिये जकाँ रे। तू तऽ सलमाने खान जकाँ लगै छी की? लगैत रहै छियौ ने। तऽ ठीक छै, बोला दै छी। रे कही ने। आबै छै, चुप ना, तू देखने छी ने रे। तोरा लागी तऽ सारी जोड़िया बच्चा आबि गेलो। कनिया, दोसर लड़की ने देखा गे। देहात छियै रे, हमहूँ धोखाबाजी करबो तोरा संग। जिंदगी भरि तोरे संग पिलो डंडा खेललियै, तैयो अथी करबो। कनि एके रति हम पेंट पिन्ह लेतियो। कहलियो तऽ सएह, तऽ कहलियै नहि, लुंगिएमे जेबै, बाबू देख लेतै। बाबुओके हमरा डर तऽ होइ छौ, मोन- बियाहो करैके मन होइ छै। हमरा तऽ मन छलो बेकल कखनी देखी। हे देखियौ बौआ, इएह छै हमर बेटी। बतैयौ। विनोद रे, कनि एक बेर एकांत में गप करतियै, कहीं नहीं उड़िया का। आब की छै तऽ लड़का लड़की तऽ बियाह करतै तऽ अपने स्टाइलसँ जिंदगी बितेतै, ताहि खातिर कहलियै कनि एक रति एकांतीमे गप कए लेतै तऽ बड़ी नीक रहतियै। ठीके छै बा, गप करैमे की छै, कए लेतौ। एक रति गप करतियै, पठा दियौ ने। दाइ गे, कहै छै ओ गप करबै, बुझलिही? तऽ तहूँ तऽ बुझि जेबही ने जे केना केना बोलै छा, से तू अपन तार भेजार तू करिहे, तू जाने, बुझलिही? तऽ जो एकदम कहै छै गप करबै तऽ कुलतमे जाकऽ असगरमे बुझी केना की छै। या ने। तऽ ठीके छै, तब अपना सब एहिठिना बैठै छियै। हाँ, कथी देखै छी, हमरा तऽ लाजे भए जाइ छै। लाज होइया? गप करै लिए आयल छियै ने तऽ गप करू ने। लेकिन एहिमे लाज के कोन बात छै? आब तऽ अपना आर का, अपना आर का, अपना आर का। कथी अपना आर के? अपना आर का, अपना आर का। सुनू ने। हाँ, कहू ने। हम पसन्द छी अहाँके। पसन्द? पहिले हमर बातके सवालके जवाब दियौ अहाँ। कहू ने। हाँ, तब अहाँ हमरा पसन्द पड़बै कि नहि पड़बै ई हम डिसाइड करबै। हाँ तऽ कहू ने। अहाँके कथी कथी करऽ लए आबैया? हमरा अहाँ भोरे उठबै तऽ हम जे छै से कुल्हा नीप देब। हाँ, खाना अहाँ चढ़ा देबै, अहाँ खाना बना लेबै तऽ हमर घर परिवारके लोकके काटिके खाय लए दए देबै। खा कऽ चलि जेतै, हम अहाँके थारी धोइ देब। अहाँके जे छै कपड़ा जे छै सभटा खींच देब। अहाँके जे छै से गैस पजारि देब। अहाँके जे बच्चा हैत, बच्चाके हम जे छै से गणितर मणितर तकियामे अथी तानामे पिसाब तिसाब कए देतै से सब सभटा धोइ देब। एकेटा चीज हम नहि करब। ओ कथी? ओ अहाँके पिया अहाँके दिअ पड़त, किएकि हमरा पीबैवला नहि छै। कोनो बेजा कहलहुँ तऽ कहू ने। हम नहि पियाब सियाब। पियबो नहि करबै? नहि। तऽ दूध उठौने लगा देबै, नहि तऽ गाइए 5-7 जोड़ी कीन लेबै। हेतै। औरो बताउ। आओर हमरा बड़ी नीक लगै छै देखैमे। सबसँ अहाँ जे हमरा नीक लगै छै, बाप रे, अहाँ जे हँसै छियै तऽ जेना लगै छै मधुमाछी के मौध जे होइ छै से खसलै। अच्छा, ई की लगा गेल छियै? अथी भैंस चरबैत रहियै ने तऽ हमरा तऽ अहाँके देखै लए मन 66 65 64 63 करी। विनोद बाजू छोड़ा है ने, विनोद बाज आयल छलै तऽ कहली चल हमरा एक बेर देखा दे। तैं आना कतेक पढ़ल छियै? पढ़ल एते पढ़ने छियै, एते। एते पढ़ल? क्या क्लास पढ़ल छियै? एते। दिमाग नहीं है? कहै छै क्या क्लास पढ़ल छियै? कथी मुँह में खोज ले छियै? कथी खेने छियै? कथी? सेंट वाला इलायची। कहलियै सेंट वाला इलायची नहि पसन्द यऽ तऽ फेंक देबै। कहाँ देखियौ? ई अथी छै। कहाँ देखियौ ना? चौक पर नाश्ता के लिए पान खा लेने छी। छी, पान छियै? खाइ नहि खाइ छियै यार? नहि, अपन सब गाछी तरमे छी, कोइ नहि मरि जाय। नहि किछो ने खैनी खेले छै। हमरा नहि छै मालूम, हमरो छै मालूम। बाप रे, ई कते नीक लगैए। सोने के छी? हाँ तऽ कथी? एहिमे डमरुओ छै, भोलैयो बाबा छै। भोला बाबा के भक्त छियै हमे। हमहूँ छी। तऽ कहाँ यऽ अहाँके? हम भोला बाबा के भोरे भोर जाइ छी मंदिर में पूजा करके आ सब दिने भोला बाबा के भोग पूजा हमहूँ करै छी। पूजा एहिना करै छै? तऽ दिमाग यऽ कि नहि? एना पूजा करै छै? एना कऽ करै छै पूजा। ओ बोले बाबा जय कृष्ण हनुमान बजरंग बली। हे, भोले बाबा एले तऽ ने कृष्ण भगवान कथा से ले ले। भोला बाबा, कृष्ण, साई कृष्ण, राधा, पार्वती, गौरा। बाप रे, गौरो के पूजै छै? हाँ। तब ई छोड़ा आयल ये कि पूजे छै अहाँ गौरा आ चलि आबै अहाँके छौड़ा। तब गजो सजो पिए छै यार? गजा पिए छलियै, छोड़ि देलियै, छाती दुखाए लगलै ने। ओ दैया के दैया, तब हम भोला बाबा के भक्त छियै। तब सुनले छलियै कि जे भोला भोला बाबा के जे पूजै छै ने ओकरा ने इएह गज पिया, भंग पिया, चुरोट पिया, ई खैनी खाय वाला लड़का मिलै छै। तऽ कृष्ण भगवान के पूजू तऽ अहाँके मुसरी बजा कऽ अहाँके अथी करत। आ चलू, भए गेलै। अहाँ हमरा खूब पसन्द छी। छी, थूको पर आबै छै। चलू ने। चलू। हे, हमरा लए कनि दही आ चूड़ा नाश्ता करा देब। ओ छोड़ा जे हमरा संगमे आयल छै, ओ छोड़ा चाय पी के आयल छै। हमरा बड़ भूख लगल। भूख लगल ये? हूँ। चलू, देब। चल। माय, सुनै छियै बेटीके बात की सब बजैया? की कहै छ? पूछू ने की सब बजैया। इधर गेली ओना तऽ केना की फेर करी किछो तब ने बुझबै केना छै लड़का। माय, हम ओहि लड़का से शादी नहि करब। किया? किया? लड़का लुंगी लगा के चलि आयल छलै। लुंगी लगा के एलै तऽ की भए गेलै? लुंगिए टा के बात नहि छै, बात तऽ हम करलियै ने। लड़का हमरा एको टा नहि पसन्द छै। कथी लए नहि पसन्द छै से ओहो कहि दै छियौ। देखैमे बहुत नीक छलै। देखै सुनैमे सब चीज नीके छलै। हँ। हँ, ओहिठमा जे बात जे करै छलियै, ओ बकने रहा सोलियल रहा, कुछो नहि नीक से बोलल रहै छै। अकनर बकनर छै गे। हँ, आ ओकर संगे हम बियाह करबै? देखियौ हम कते आ उ कते। लड़कियो देखै लिए एतियै तऽ कनि शर्ट पैंट लगा के एतियै। शर्ट पैंटके बात नहि छै, ओकर बोली वचन केना छलै, चालि स्वभाव बढ़िआँ छलै ने? कुछो नहि नीक छलो, कुछो नहि। कुछो नहि नीक रहै? नहि, हमरा तऽ एकोटा नहि पसन्द, एतनो टा नहि पसन्द पड़ल। यै बुझै छियै, बकनेरे छै तऽ की भेलै? हँ कनि। धन सम्पत्ति मुल्क छै या बापके एकेटा बेटा छै, बुझलियै? हँ तऽ तू ही बियाह कर ले ना, हम एहन लड़का बकनार से नहि करै छियै। धन सम्पत्ति लए के की करबै? ठीके जब तऽ लड़के नहि कहै नीक छौ भौजी। जब लड़के नहि नीक छै तऽ धन सम्पत्ति लए के की करियै हमे? लड़का की करतै, मुँह चाटि कऽ खेतै रहतै लोग। धौ, ओकरे बियाह कर दियौ, हम जाइ छी। देखै छै नीक बात नीक लगैया ओ अहाँके बेटी? घर कनिया